कहै छै नहीं करबो तोरा दरवाजा पर भोजन। ऐना भी कोई अड़ोसनी पड़ोसनी हमर देख लेते नहीं नी गोतनी। सही की कहता है कहता या करे अपन भ्या नहीं छे सात भ्या छे तब ने ना करे छे कर भ्या। आइए आइए आप हैं महेंद्र यादव के पोता, महेंद्र यादव के पोता पाशपत्र राज श्रद्धालु की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की दान आए हैं। दानी श्रद्धालु की चरण कमलों में करोटी करोटी नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो उनकर समस्त परिवार की जय। अच्छा भैया सबसे पहले ये बतवा कुशल आए केना तू जिंदगी बीतेला केंद्रीय बनस में भैया बोला। अनेक सुख साग बहिन समय बंद केंदली बिता के भाईया तोर दुआरी लोहिया। जय हो। 12 बरस के कर्जा चुकबई के लिए आय भैया ज्योति तोर दुआरी लौकी नगर के अरसने पड़ोसने बहिन तोरा उलन उपकार देते तो। आय कते हमारा गोतनी के अरसनी प्रश्नी के भैया बाप संदेश ला के ले मुरी के बड़ा ला के ले हो सही रसगुल्ला ला के ले आय तोर हम 12 बरिस लेके भैया असरा पेरा देखे रिया कि कौन दनी हमार भैया एक डिब्बा बिस्कुट ला के हमरा द्वार पर। बोलो बहिन के द्वार भुला दुश्मन के। चले चले पुरस्कार की ओर आप हैं विद्यानंद यादव है, विद्यानंद यादव के सुपुत्र ललतू बाबू, उनकर सुपुत्र है राजा बाबू एवं सुपुत्री रानी कुमारी। आइए अमित बाबू एवं सुमित बाबू श्रद्धालु की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से 51 रुपए की दान आए हैं। जय हो रानी श्रद्धालु की जय हो, जय हो उनकर समस्त परिवार की जय। बोले भैया आई की ना तुहर 12 बरिस जिंदगी कटला केंद्री वन में भैया। सोहदरा गनी के सुख सकदली गमलियई नित प्रतिदिन भगवान के भक्ति करलिए आ भक्ति का 14 पथ देवता बाबा कमा के बहिन जन्म भूम के लिए। जय हो। सोहदरा के करसी के चदर के खूट में बहिन 5 रंग के कमल के फूल सिर पर लाल लिए गंगा याब के बहिन कचरा में जल भरलिए। आए हो भगवान बैल के बाल में से चल नहीं रहिए कि 12 बरस पर बंद के दिली से लौट के जा रहल छे धर्म के पूजा आय पोपी नगरी में करबे। बहिनिया यही गंगा जल से गहबरनी पोछ के धूप दीप जलेबे पान फूल चढ़ेबे। जब तक बहिन भक्ति गुस्सा के पोपी नगरी में नहीं करबे तब तक कदापि मुख में भोजन प्राप्त नहीं करबे। सोहदरा संदेश दई के लिए दुआर। खबरदार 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 सिपाही आ गए सिपाही संदेश के नाम ललाया एगे अहाँ के छै ने बैठू ए यो भैया बोल एहने सब कहै छै कि अब कहम तो कहम कि भाई बहन के मिला दिले तो चुपे चाप बहन के संदेश दे रहा। ए हो भैया सुन ले। बोल। बहन से पहले हमरा दोनों बहन के संदेश लावा। सुनला ना भैया? बोल। ओकरा से पहले तो हम बहुत हैरान भेलिए, जल्दी से संदेश लावा। मास्टर साहब एगो बात बता, अइला कहे छै कोई मरा यौन झोलला कोई मरा खोछा के धरला। हमरा तो एक 12 बरिस में भाई बहन मिलिए, दुख सुख के बात करे छियै, ई दुनूटा संदेशे के भूखल छै। हमरा कते जे मरलिए खटैत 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 गाल मुँह चुकटि गेलै। हां अनरी के बोलिया। आइए श्रद्धालु सज्जन वीरेंद्र, आइए आप हैं संतोष मोदी के सुपुत्र एवं हर्ष बाबू और मन्नू बाबू की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की दान आए हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जाओ उनकर समस्त परिवार की जय हो। आइए आप हैं भानु बाबू, भानु बाबू ग्राम है जोरगामा निवासी, श्रद्धालु की ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की दान आए हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय उनकर समस्त परिवार की जय। आइए आप हैं हरे राम बाबू के नाती आयुषी कुमारी की ओर से भगवान के दरबार में शानदार 21 रुपए की दान आए हैं। आयुषी बाबू के लिए भगवान से कामना है कि बनल रहे नहीं है बाबा, बनल रहे ससुरबा, बनल रहे नहीं हरबा ये बाबा, बनल रहे ससुरबा, ऐसन बारा बिहार बाबा, साजल रहे सिंदूरबा, ऐसन बरवा बिहार बाबा, साजल रहे सिंदूरबा, बनल रहे नहीं हरबा ये बाबा, बनल रहे ससुरबा, बनल रहे नहीं हरबा ये बाबा, बनल रहे ससुरबा, ऐसन बारा बिहार बाबा, साजल रहे सिंदूरबा, ऐसन बरवा बिहार बाबा, साजल रहे सिंदूरबा। राम जैसन बारह दुलवर मंगनी, लक्ष्मण जैसन देवारवा, राम जैसन बारह दुलवर मंगनी, लक्ष्मण जैसन देवारवा, ऐसन बरवा दिहती बाबा, साजल रहे सिंदूरवा, ऐसन बरवा दिहती बाबा, साजल रहे सिंदूरवा, ऐसन बरवा दिहती बाबा, साजल रहे सिंदूरवा। ए हो भैया, बोल। ए हो भैया, क्या नल के सना दे ससल की नवरिया कदिया हो बाबा के लाल सदा चल पुरैये हे हो भैया, खुशी नहीं जे मन से देश दीहा हो गौरी के नली के कमा के भैया भैया चलैलो भैया, क्या नल के सना दे ससल की नवरिया कदिया हो पिया कुछ सब देसा तोरा दुनू के चाहिए। ए हो भैया, आहो एगो दिहा ममलौता के, एगो दिसियौता के दिहा हो। गौरी के भैया हो क्या डाली के संदेशा भैया हमारा दिहा हो। अमना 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 लावा छे ललगम ऐ दुनू बहन वाला छै बिना नहीं छै। अमना दे, सुन अमना एगो बात- अमना ए सुनी, तोरा तो सबसे पहले संदेश दिलियो ना चिन के भाग गेलो। अब ओकरो ठिका हमरे छै ना कह दै ले जैसे ना भैया ना अगे एने आ छोटकी एने एने या ने एने या ने तोरा कते मानै छियो एने आ हमरो कह देलन त हम नहीं काम करबो कह दै छियो नहीं रे ये छटकी एने आ बोला ना एगो बात बता कि तोरा सबसे ज्यादा मानै छियो। अच्छा तू तो बुझे वाला छी ने हमरा कह देल त उठा बजा भए जेतो। ए सुनी आर 5000 तोड़ देबो ये सोलिंग पर बतबा गेलरी। हां ई बताबू अहाँ कहलिए ई बुझे वाला छा। अच्छा बुझे वाला रहती है तो रात बोल बजेबे करती है। अहिला के मास्टर साहब की करबे ई दुनूटा पैघ छै शादीशुदा भेल छै ई सबसे नया छै बारका। अका मतलब जखन शादीशुदा भेल छै त ओए ना भुखले मर जेता मर नै जेतो गे तोरा सबके साल पुराना भेलो एकर नया साल छै। हमे ओते बात नहीं जान छै हमरा का जल्दी दै ले। आइए एक आवश्यक सूचना चलिए उम्र छै चले पुरस्कार की ओर आप हैं। जोगिंदर बाबू के माता श्री जोगिंदर बाबू के माता श्री के ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की दान आए हैं। भगवान 21 के 42 में नहीं हो शेर में समाई दी हो मां सरस्वती विद्या भंडार दी हो भोले भंडारी भंडार भरे रखी हो। हेलो ये सलखी। हाँ अरे वो बच्चा चलिए तो तोरा ओ खरीद के आइन देतो पाक का बुझिया गेलै। अगे हां ए हो भैया ए ये रानी माँ ठीक छै जय जदी भैया हमरा दोनों बहन के संदेश देलकै। हमे जा छियै जो जा छियै भैया के भैया ले 56 प्रकार के खाना बनाब चाह बनेबै जो ना अहाँ तामे जे करबै करू तामे भैया से गपशप करै छियौ। ठीके छै जल्दी जल्दी अच्छा से खाना बने अभी नहीं ना। भैया ले की से खाना बनेबै वो हमे सुनि लियौ। भैया ले कदीमा के तरवा आगे आलू के भरवा कुर्ती के।